हाइये शर्माइ छी हमरा से नहि ने शर्माउ हाइये घूंघट खोलियौ ने लाज लागैया बुझाइए हमर घरवाली हमरा से शर्माइ है हम ही उठा के देख लै छियै एखन ये सुनू ने हम अहाँके पसन्द छै ने हाँ अहाँ हमरा बड पसंद छी हाय, हमर ई काला रंग तऽ कते पर घटक एलै आ भागि गेलै इएह पहिली लड़की है जे हमरा पसन्द कऽ लेलकै अहाँ हमरा बड़ पसन्द छी आ कनि देखिए जा ये रुकू ना नहीं नहीं कुछ भी हो जाए हमरा छोड़ के कतऽ जाइ छियै अरे कुछ हो जाए हम करे के बाद घर वाला पर ले रहे के मार के के करे बस हमरा बियाह करा देलक ये हमर गोरकी बहू ये रुकू ना ये देखो वहाँ चल जाओ भले हमरा से बियाह करे लेकिन आके घर वाली हम नहीं छी अहाँ चल नहीं, जाओ नहीं, हम अहाँ से बियाह केल छी नहीं नहीं जाओ अहाँ के तऽ हमरा डर लागैया नहीं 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 हम इंसान छियै भूत नहीं नहीं अहाँ भूतों से बदतर छियै अहाँ तऽ भूतों से बदतर छियै अहाँ चलि जाउ के हम बात करै छी हम अहाँके होय वाला पति न छी नहीं अहाँ हमर पति नहीं छी हमर कोई नहीं छी कोई नहीं छी हमरा पीछा छोड़ दियौ ए ना अहाँ नहीं चलि जाउ कहियौ रुकू नहीं हमर बहू नहीं नहीं बौआ हम्म अरे दाई के जब विवाह शादी केलही आय कोन आदमी के पैसा बचल है कोन आदमी के पाई दऽ देलही आय सबके दऽ दऽ के खत्म करना क्लियर करना बा आय सबके पाई दऽ देलियै खाली हलवाई के पाई बचि गेलै आ टेंट वाला के बिजली वाला के कनी मनी पैसा है बाकी तें दुआरे हलुआ कह हलुआ कहै छलै का जे हमर पैसा एखन तक बाकिए है तऽ कहता नहि ओकरा 5000 रुपया देने रहियै 15,000 पर बात भेल 10,000 रुपया ओकरो बाकी है तें कहलियै लऽ दऽ के बात खत्म कर तोहू फ्री भऽ जेबा हमहूँ फ्री भऽ जा आय लेकिन एक बात अहाँ कहिना कऽ के शादी बियाह भऽ गेलै दाइ के बुझलह तऽ लड़का बुझा तेहन दऽ पकड़ा गेलै भरी लड़का खराब लेकिन घर द्वार ओकर नीक है रुपैआ पैसा वाला है जे आइ काल्हि के युग में मुंह के देखै है सही बात रुपैआ देखै है रुपैआ देखै है धनी मनी जे होय के चाही घर दुआर होय के चाही हाँ। हम देखलियै सब सुख है लड़का के पास में तें ने बेटी के बियाह शादी कऽ देलियै आइ अक्सर देखब अहाँ जे नौकरी चाकरी वाला रुपैआ वाला तो कारिये रहै छै की हाँ कारी रहल विकलांग रहल नांग रहल कना रहल पाई के आगे में सब बात खत्म हो अपना सब सुख दुआरे न केल हा जे सुख करे दाई घर में जेते तऽ हाँ चल कोनो बात नहीं कोनो बात नहीं केना तो भऽ गेलै बात खत्म कर फेर पुछारियो भार लऽ जाय पड़ता ने 4 दिन के बाद हलवाई के बौआ काल्हि बजा कऽ आ मिठाई बनवा दै छियै तऽ केकरा बुझलियै केकरा लऽ जेबह मौसो आर के फोन करबह ओहिमे ज्यादा के जेतै एकटा मौसा के कहि दिहन दैयो दियाद के कहबह एगो फूफा के कहि दिहन आ दै दियाद में जे दूगो तीन गो आदमी कहि दिहन भऽ गेलै स्कॉर्पियो में पाँचे छह आदमी न रहतै हाँ बाबू जा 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 दाइ बुझली देखी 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 आँय बाबू बाबू जा गे दाइ की भेलौ गे अखने तोरे चर्चा लै छलियौ आँय की भेलो अचानक तू भागि गेलही गे मार बुझली डाले गेलो दाइ एनिया एनिया की भेलो कथी लए चल एलही गेले मान मारलक हँ हो बाबू बुझि गेलियै जरूर एकर साउस हरजाई होते साउस मारने होते नहीं हो भैया के तऽ भेलौ कथी दाइ दियादनी बिना झगड़ा केलको हँ देखही देखही हाँ? बाबू हो